हमरा सन बदनसीब औरत के होते? ई सुख सब हमरा नसीब में कहाँ लिखल है? झूठे के कथी हम सोचे लागे छे। नहीं सास का प्रेम पावा सकली आ नहीं घर वाला के मन जीत सकली। हम केहन अभागन छियै, केहन किस्मत हमर फूटल है। छोट रहिए तो भगवान महतारी छीन लेलक, ब्याह शादी कऽ के एली तो अब तो ये दुख तकलीफ। हमरा सन नसीब केकरो नहीं दिया भगवान, केकरो नहीं। आइ गे, तोरा कथी भऽ गेलौ? सिंहा बैठ के रोधना पसारै छी आ लोक सबके जनाबै छी कि ओहि घटना हमरा बहुते दुख तकलीफ दै हम। आइ जो एक लोटा पानि लगा। यो बात सुनबे नहि कर, झूठ के रोधना पसारित रहे बा सोरा पर बैठ के। गे माय, गे माय, हम फंसि गेलियै। आ कहो फ्रूटी भोजी माय के कहतै तऽ माय तऽ हमरा बहुते बात कहतै, घरे तऽ रहू नहि देतै, पठा देतै हमरा। हमर दिमागे छलै पागल के लड़का घरे चलि गेलै भेंट करे। जल्दी पानी लऽ कहबो नहि करी, धोछाई बुझाई कले पर सटि गेलै। देखे जाइ छियै। ये भगवान, तो आ गया तो कलो नहीं चली है। ये खून छिपा खाइत रहै छी आ कथी करैत रहै छी गे भगवान। जा यहाँ से, जा जा, हम अपने चला लेबै। मोटकी नहि तन धम धुसरी नहि तन एखन छिपा खाइत खाली घर नहि रहतै नक सुतल मलकिनी जकाँ। जा बठी एक लोटा कले पानी आने ला तो कले बिना ना चलो भी मैं चलू ये तो नहीं करे के पानी भरला। अब हम कता से फंस गेली। छोटा एकरा तऽ जन्माइए के हमरा कोनो फायदा नहि भेल। ये गाम वाली काकी सुनू तऽ। कथी भेल कनिया? हमरा कथी हेतै, हेत अहाँके। आइए अहाँ अपना बेटी के हटि डटि कऽ रखबै तऽ नहि हैत। गे भकर मुँही मुँह चिड़िया तऽ केला ढेकरै छै, भेलै ओ कथी? आइ गे हमर बेटी अबै है शहर से पढ़ि कऽ तऽ तोरा सबके फोका भऽ जाइ हौ, फोका। हमरा कला फोका हैत? फोका तऽ हेत अहाँके। आइए अहाँके बेटी चाहे कोनो बाजार से आबौ, चाहे शहर से आबौ, चाहे लंदन से आबौ, हमरा कोन मतलब यऽ। जब तोरा कोनो मतलब नहीं हमरा बेटी से तऽ केला ढेकरै छै? कथी भेल हुआ? कोन उपरा कऽ देलको हमर बेटी जेना बजै छै गे? उपराग उपराग के अहाँ के बेटी कि हमरा देवर के फंसा के रखने है। आ कते हिम्मत है अहाँ बेटी के, ये उल्टे हमरा घर में जाकर हमर देवर से मिले ले जाइए। आ वएह ला कहलिए तऽ हमरा कहे ओते के ला डिरियाइ छियै। आँय जब ओते बेटी धधाइ है तऽ बियाह कर देबै तऽ नहि हैत? चिकन दूल्हा नहि भेटै तऽ कोनो नेंगरे जने कर दियौ, लेकिन हमर देवर के पीछा कहियो छोड़ि दै ला। हे हमरा बेटी के बारे में जे बुझले नहीं सीधे जिबिया तरोस लेबू से बुझ रखिए। ए हमर बेटी तोरा दौड़ पर तऽ थुकबो नहीं करतौ गई। शहर में पढ़ल लिखल है वो ने है गांव वाली के बेटी, गांव वाली के। हाँ गांव वाली के बेटी है तै दुआरे घरे घरे ढुकल फिरे है ना। एहि बेरी चेतावनी दै छी, अहाँ अपन बेटी के समझा लेब आ दोसर बड़ी जे एना करत रहे तऽ सौंसे टोला आदमी के नहि कहि देली तऽ फेर कथी ले उल्टे अबै पिन कैला पिन की धऽ लेने है क। कथी करै ही छौरी? ओकरा बहिनियों से पूछताछ करऽ पड़तै। हम्म रुक। दुलारी, गे दुलारी, गे नहीं सुनै छै, बाहर आया। दुलारी छै गे। कथी भेल माय? आइ गे तोरा बोलेलियो, तोरा बोलेलियो से तोइ लगा। कथी भेल माय? बड़ पितायल छी अहाँ, केकरो से झगड़ा भऽ गेल की? आइ गे भुटिया तोरा हम बड़ झगड़ा लगे छियौ, बड़ झगड़ा गई। आँ बड़ नमकीन छी हम। हमर कहैके मतलब से नहि छलै माय, अहाँके देखली पितायल नहि ताहि लागी पूछि देली। दुलारी बौआ कल पे है। कल पे है, कल पे है गे दुलारी। हाँ माय। देख हम आई करे आई गे सुन त तखनु जे निकल लेगा घर से। हाँ। कतऽ गेल छलै? कतऽ गेल छलै? ये अपना दोस्त के घरे गेल छलै, छोड़ कान दुखाइए। कोन दोस्त के? कोन दोस्त गे माय? और मिलला नहीं है हमर दोस्त और टोला के, एकरे घरे गेल छलै। तू करा एते पिताल छी? उर्मिला घरे गेल छलै कि उड़ गेल छलै गे? तू इनार जितवा घरे कथी करे गेल छलै? कथी कर? प्यार त्यार के चक्कर तऽ नहीं हो ओकरा दे रे। आइए माय, एहन बात अहाँके के कहलक जे इनर्जी से बौआ प्यार करे है? तोरा तोरा बीच में बजना जरूरी हो गए धोछिया ही बौनी सीधे सठा देबू से बुझ रखिए। हे छोरी। हाँ माय। जे पूछै छियौ सच सच बोल। गे हम नहीं इनर्जी जोरे प्यार करै छी, तोरा विश्वास नहीं हौ? गे छोरी, गे तो सही सही बोलबे कि नहीं बोलबे? ओए, माय हम सही बोलै छी, हम नहीं करै छी इनर्जी जोरे प्यार। तऽ केना केना ओकर भौजाई तोरा कहै छलै तोरा दिया? हे भगवान, क्यों तोरा कहतौ तऽ पतिया जेबही गै? आइ गे, आइ गे, गे कहतै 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 तोरे पतिया गै। हमरा आबि कऽ खे घेर कऽ कहलक हँ, जे बोलू हमरा देवर जले प्रेम करै है, प्रेम करै छै प्रेम। ये माय, पूछे छै बौआ से तऽ मारे छै हमरा कैला। ओइ दुआरे मारै छु तोरा कि हमरा पीतल रहे है, ई बचै नहीं है बाजना के धोचियाही। ये बौआ बाजू ना, अहाँके कारण से हमी मरि गेल छी। चुप धोछिया, एहन बाते नहीं तऽ केना बजियै? आइ गे, हमरा बेटी से तू केना के बचबे गई? आइ बोल। माय गे, तोरा हमरा पर विश्वास नहीं हो? आइ हम रहै छी शहर में, ई रही गाँव में, तऽ केना के प्रेम करबी गै? ई बात तऽ सहिए कहै छी। नहीं गे, कहीं ना आँय? से है बूझ जे ले लिया नहीं तऽ सीधे गर्दन चाहि कऽ मोड़ि देबो है। ध्यान रखिए कि हमर मतार केहन है से बात। गे माय, हम गाम वाली के बेटी छी, कोनो एरा गेरा के नहीं, से जकरे मन होते एकरे जोड़ा प्रेम करे लगबे। हाँ तऽ सेहे बौआ, प्रेमो करब नहीं तऽ देख सुन के करब। प्रेम प्रेम केला करतै गे धुरछाही? प्रेम केला करतै? प्रेम केला करतै? आँय, प्रेम केला करतै गै? प्रेम करे केना सिखबै छी गे धुरछाही? बैठिया। आय हो भैया, तू हमरा ये कैला बैठवा लागिल लैला? कोन काम होई है? तोरा यहाँ आई ले लेलियो शांति वातावरण में। हाँ। कि तोरा बढ़िया बढ़िया बात कहबू न तब शांत तरीका से तोरा दिमाग में प्रवेश होतो आ तब तोहर बुद्धि खुलतो। देखो है, तोहर हम ये बकवास सुन नहीं लियो, बुझलो? ती गाछी के सेवा कर, ई कत के पत्ता के सेवा कर, ई जनावर के सेवा कर, उ सुन नहीं लियो। जे काम से कह न तो हम जाय छियो एसे। रे रे, तोरा हम एहि सबके सेवा करेला न बोलेलियो। हम जानै छियै तू एहि सबके कहबो करबू तो तू सेवा न करबी। तू गाछी वृक्ष प्रकृति के बारे में जानबे न करै छी, न जानै छै, ओहि ला हमरा न दिक्कत है। हाँ। कम से कम अपन जिंदगी के बारे में तऽ जान सोच। तोरा हाँ। जे जे माय कहै छौ हाँ। ओकरा बोली पर कला चलै छी तू? तऽ नहीं तऽ हम माय के बोली पर नहीं चलू तऽ केकरा बोली पर चलू है? माय तोरा गलत रास्ता देखा रहल हौ, अधर्म के रास्ता पर ले जा रहल हौ। घरवाली के कहीं दुख देलकी रे? हाँ, तऽ घरवाली के दुख नहीं देता है। आय एगो बात कहत, बियाह जे होइत रहे तो ओकर बाप कथी कने रहे? तू रह कि रे भैया? अब ओकरा गरीब आदमी ओकरा से ना हो सकले तो फांसी लाग जाओ। आ तू फांसी लगा देबी तो अपना कन्या के? हम अपन कन्या के का कहै छी फांसी लागि जाय लागी? हम आत्मे कहै छी तोहर बाप बुते नहीं होतो तो तू हमरा घर छोड़ के चल जो, जत मन होय ओतऽ चल जो। हमर बात सुन, ओते बढ़िया कन्या ओते सुंदर घर वाली तोरा जीवन में न मिलतौ। वहन लक्ष्मी के जब अपमान करी छी तू सब, शराब तोरा पड़तो। हमर बात सुन ले। हो भैया हो, शराब जे लगती ने दहेज लै में तो ई दुनिया के केहन केहन अमीर आदमी सब दहेज लै कि नहीं, तो ओकर के शराब नहीं लगते? आय एगो हमरे लागत। कहावत न है, कर्म बाम जब होत है तीन चीज का हीन, खाना बैठना बोलना लिया विधाता छी। अइया से तोरा आ माय के दुनू के मति राक्षस के मति बनि गेल हो, राक्षस के विचार चलि आयल हो तोरा सब में, बुझले रे? केकरो बोली न कर, हम जे कहै छियौ ताहि रास्ता पर चल। दुख भले होतौ भाई तोरा, लेकिन तोरा लाज न लगतौ, जीवन आनंद फक्र से जीबे, बुझले? आ माय जे बात कहै छौ ताहि पे चलबे भाई, नाश हो जेबे तू सब। है कुछो भ जाए ओहिसे हमरा फर्क नहीं पड़े वाला है। हमार माय जे हमरा लागी सोचित होते ने उ निके सोचित होते हो, उ हमरा जन्म देने है, बुझला? जुत्ते फुसके बैठा के प्रवचन दे अब हमरा। हमरो जन्म देले है हे, आ ओते बुद्धि है हमरा कि माय गलत कहै छौ कि सही तोरा। रे अभागा रे, ओहन कन्या भेटतौ तोरा जीवन में? गे माय गे माय, क्यों नहीं है घर के पीछा के हेतै? पता कम माय सुन लेतै तऽ कते पिटल के भाभी के। आ जानि जेतै तऽ हमरो नहि कहूँ पीटै अभी नहि अतै केओ लगाबै छी फोन एक दिन नहि बात केलक तऽ मोनो नहि लगै है फोन तऽ लगे है कहाँ उठबै है हेलो हाँ दुलारी बोलू ना की बात आई गई हम नहीं फोन करै छियै तऽ एम्हरसँ मैसेजो नहि अभी अहाँके करल आइ भूले गेलियै यो दुलारी हम डर से नहीं मैसेज करै छी हमर भौजी तेहन चुगली है अहाँ मतारि के बुझाइ कहि देलकै हम कहली कहि देने होते बुझते तऽ मारते पीटते अहाँके ताहि दुआरे नहि हम फोन करै छी मैसेज करै छी अहाँके भौजी तऽ हेबे करे एक नंबर के चुगलियाही खाली हम बियाह कऽ के चल जानु एहि घरमे सौतीनके बेटीके तऽ जिए देबै हाइए ला नहि आ केना अपना भौजीके मारि खियबैत रहै छै अपना मायसँ एहने हमहूँ थुरबै अपना मायके सिखबै यो दुलारी अहाँ अभी छियै कतऽ से एते फ्री भऽ के बात करै छियै ये कतऽ रहबै अपना घरके पछोड़ामे आके बात करै छियै मम्मी सब नहीं ही घर में सुतल है हाँ यौ केना अहाँ टेंशन लै छी हम अहीं से शादी बियाह करबै अहाँ पढ़ल लिखल नहीं छी तऽ कथी भऽ गेलै हम छी ने पढ़ल लिखल हम कमा के खेबै आइए बौआ केकरा से अहाँ बतियाइ छियै कहाँ केकरो से बतियाइ छै अपना दोस्त जोरे बतियाइ छलियै बीच में टोकनाइ जरूरिए रहै भाई हमरा से झूठ नहीं बाजू हम सबटा बात अहाँके सुनि गेलियै अहाँ दोसर छोरा मर्दबा से बतियाइ छलियै हाँ बतियाइ छलै कोनो छोरा मर्दबा से अहाँके कोन मतलब आइ से बीच में टपक के जाइ छी केना मतलब नहीं रहते अहाँ हमर ननद छियै ने काल्हिके दिनमे कोनो हिना बिना भऽ जेतै तऽ बदनाम अहीँटा हेबै कि हमहूँ हेबै आ पूरा परिवार हेतै हे तोरा से बुधियार हम अपने छी बुझली तोरा जखा मुरुख चपाट हम नहीं छी आ ई बात तो कहबी नहीं माय के तो हमरा से बुरा क्यों नहीं हो तो बुझ लिए उ बात अहाँ गलत रास्ता पर चलबै नहि तऽ हम मायके कहबे करब तो जाओ ने कह देबै केकरा धमकी दै छी आय अहाँके बात पर विश्वास करतै आ एगो बात कहू ता एते पिटलका थुरलका तैयो ने बैन छुट्टी हवा जइयो ने कहे अहीं के फुर्सत थुरत नहि कोनो बात मारते नहि तऽ मारि खा लेबै लेकिन हम कहि के रहब जाओ जाओ एते प्रवचन हमारा नहीं सुनाई फोन राखि देलकै।